खाली करी और एहन सामान सब नहीं मिला घर। मुंह मारे के दवाई, ढील मारे के दवाई, रबड़ चेहरा। ई बहुत बढ़िया पर्स होय छै। अरे भाई लूडो क्या फेंक रहल छी? देखियो नमस्कार, प्रणाम मिथिला। और आइ भऽ रहल छै हमर सबके रूम खाली। भाईजी कऽ रहल छथिन रूम खाली और बहुत ज्यादा मजा आबय वाला छै, कियाकि हेतै रूम शिफ्टिंग। तऽ रूम शिफ्टिंग में सामान तमान के तहस नहस करबै और फेर ओकरा जे लऽ जेबै तऽ सबटा प्रक्रिया अहाँके देखायब। और जे रूम मतलब लेलियै जतऽ फ्लैट में ओतऽ शूटो हेतै, तऽ शूट लोकेशन सेहो छै, तऽ लोकेशनो अहाँ सब देख लियौ कि आबय वाला फ्यूचर में केहन वीडियो सब कतऽ एतै, तऽ सबटा देखबै छी। आबि जाउ साथमे। देखियौ आबि गेल छै बहुत सारा कार्टून और कार्टून में भऽ रहल छै सामान सब पैक। सुबह सुबह लाग गेल छै। मनोहर कते बजे उठलियै यौ? 5 बजे। बहुत तेज हो रहा है। 5 बजे भाईजी अखन एलखिन हँ। की भाईजी नींद नहीं खुलल? हँ सर्दी भऽ गेल। सर्दी भऽ गेल। ई गट्टा सब फोल्ड कए दियौ, आब मेहनत छै। उठलै लड़का 8 बजे। 5 बजे उठल छियै। ओ तऽ फोन चलबै लए उठल रहियै ने 5 बजे। संस्कार खराब भए गेल। नहि उठै छै हमरा, हम आवाज दै छियै डेली तहन उठै छै। मौसम अथी है देह दुखाय वाला। तऽ ई देखियौ अहाँ सब कार्टून पैक भऽ चुकल छै। किचन के सामान छै सबटा। ई बैग, ई तो सजा जनते में गद्दा, बेड छै हे, सबटा चीज भऽ रहल छै। बड़ो टार रहे तऽ भाईजी कहै छथिन कि कार्टून ला ने मुँह की देखै छी हमर। रे कार्टून ला ने मुँह की देखै छी बा। एहिमे दुइएटा चीज छलै ने बक्सामे, या तऽ एयरफोन के अथी बक्सा सब की केलियै ओ सब चीज डस्टबिन में छै। एयरफोन छै, ब्लैक बॉक्स सब ब्रांड के छै, JBL, Sony और की छलै रे? JBL, Sony, OnePlus, आ एप्पल, आईफोनो के हेतै। आईफोन है आईफोन रखने छै मनोहर, एकरो फेंक दियौ कनी जे आईफोन वाला। हमहूँ काज कऽ लै छी। देखियौ अहाँ सब चलो। बैग कहै छै लोक सब कि एगो घर लए ली, कियाकि रूम शिफ्टिंगे में बड़ टाइम लागि जाइ छै। सोचियौ एक दिन पूरा हम नुकसान कऽ देलियै हँ। देख रहल छी अहाँ सब, एक दिन अगर मतलब दोसर रहिते तऽ आइ कतौ 1 लाख 1 करोड़ रुपया कमा लेतियै। मीटिंग छलै चालू करना भाई मोनू ने भाई गम नहीं दऽ रहल छै। कार्टून भाई फेर खोल के रखबै अहाँ घर पर जाके। चल उतर के दियौ ने, भऽ गेलै यार। भाई हमरा सबके मिलल हँ एगो बहुत बेहतरीन चीज घर में और हम ओ देखबै छी अहाँ सबके। अपना सबके तरफ के लोग सब जुड़ल छै। आबि जाउ कतऽ देखै? अलंकार ज्वेलर्स के पास। अरे यार प्रमोशन नहीं केना है। गाँव ई बताओ कि कतऽ देखने रहियो? ई पर्स। कंट्रोल कंट्रोल। गाँव घर में रख, गाँव में देखने। ई बहुत बढ़िया पर्स होय छै। ई गाँव में लोग यूज करै छलखिन एकरा। ई अद्भुत छै। आब एकर देखना ई बंद भऽ गेल, हमरा सबके भेट नहि रहल छै रस्ता पेरा कतौ। अच्छा अहाँ कतऽ मिल गेल रूम में? ई हमरा भेट हेका राखू मनोहर, बच्चा सबके देखायब काज आयत। लो लो ना। खाली करी और एहन सामान सब नहीं मिला घर में, पॉसिबल ही नहीं छै। सब घर में से एक एक बेर निकलै छै सब। टिकली सिंदूर सब। चल भाई कनि ब्रीफ करियौ की की छै। तास, टिकली सिंदूर, तासो छै। लूडो निकलले कि नहीं? मतलब कहियो बहुत निकल, हर जगह से निकलले। टीचर हिमा से। हां यार लूडो निकलले। हां 4 गोटी 3 गोटी लूडो। वाह वाह मारि देलकै तास पात। देख सकै छी अहाँ सब जोर शोर से मेहनत चलि रहल छै। देख रहल छै मेहनत। चंदन भाई देखा दे, एगो दूगो आदमी होइ छै जे कोना में ठाढ़ रहै छै। टेप के हमारी से देखियौ ना। गई तो दबा देखलियै कते जल्दी काज कए लै छै, जेना लागै छै चीता छै चीता। मनोहर के भेज रहल छै इलेक्ट्रिशियन के बजा करते, कियाकि खोलनाइ छै टीवी, पंखा और ओहि घर के पंखा। तऽ जल्दी से बजा करते मनोहर इलेक्ट्रिशियन के। हमरा ऑफिस रूम के एसी सेहो खोलबाक छै। बेडो सब। वाह हर भाई लूडो क्या फेंक रहल छी? अरे लूडो छै स्टॉक में यार। है तो फेंके क्या छियै? अरे लूडो निकाल बाहर भाई। अरे भाई मोड़ो दल के लूडो फूडो का भाई। हट ल जाओ। मतलब जकरा सब जे खेल खेल के ई सब एते टाका भेलखिन ओकरा फेंक रहल छै। पता नहीं बुरबक की हाल चाल बुआ, पैकिंग भऽ रहल छै? हाल चाल ठीक छै। अरे यार बच्चा खिला मनोहर टेप पैक क्या देलकै, बच्चा खिला देलकै यार मनोहर टेप पैक क्या देलकै। मूस मारे के दवाई, ढील मारे के दवाई, रबर डोला डोय, रंगा पे रंगा ठोरंगा। कते रुपया? मात्र 10 रुपया में। तो सामान सब बहुत सारा निकल रहल छै और भाईजी बाबू सोना कर रहल छथिन घर में बुच्ची के साथ। ओ my God, ये क्या निकला मनोहर, जल्दी जाओ पहले हमरा, पहले मनोहर। ओ my God, एगो और छै। यस, ई मनोहर टोपी रह दियो हमरा लग। यस, अहाँ ई पहिर लियो। है देखियो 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 कैमरा देखियो, कैमरे पर हाथ रख दे। गुड बाय गया। अहाँ के देखला बाद किया किछ और देखी हम, अहाँ का चेहरा बार बार। बस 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 बस, कट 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 कट। अरे पागल पागल, अहाँ ने अहाँ के बात करै छी। कट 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 करेगा। है ई गाना नहीं, जे गाना आबी से गाना गाबू, हमर सबके गाना छै कोनो नहीं नहीं। अहाँ के की गइयो, हमरा एक्शन अहाँ के की गइयो, कथी का कोनो गीत है? हां, हमर सबके कॉमेडी सुन लिया। मनोहर बुआ जमुरा बन के दिखाओ। जमुरा बन के नहीं दिखाओ। ए ए ए हमर गाना देखो साजना कम करिया। और लोग सब एले हैं जल्दी से आके मिलबै छी सबसे, जे रूम खाली करके लिए बाहर से ले हैं, बाहर से मंगेले बोरो पर। आबि जाओ, एंट्री। हेलो अरे भैया, अरे डरना नहीं है, डरना नहीं है। आ जाओ भाई, आ जाओ। जय श्री राम। जय श्री राम नहीं बाजि रहल छै, पता नहीं किया। मनोहर चंद्र भाई जय श्री राम। जय श्री राम। मैं बजो बजो जबरदस्ती भैया से। जय श्री राम। हैंग हो गए भैया। तो गाड़ी वाला आबि गेल छै और गाड़ी लागि रहल छै हमर सबके गेट के बाहर और सबटा सामान भरबे में। देखियो गाड़ी लागि गेल। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। एमे सामान हेतै कि नहीं हो? हमरा लागि नहीं रहल है सबटा सामान हेतै एक अंदर। Very good. भाईजी दूगो लेबर कऽ लेने छथिन तऽ ओ की करै छै अपन सामान उठा उठा कऽ लऽ कऽ जा रहल छै। हम तऽ पैकिंग कऽ देने छियै, तऽ ओ सब सबटा सामान उतारते चढ़ेते सबटा वएह काज के। तो हमर सबके काज भऽ गेलै फिनिश, हम तो करबै ब्लॉगिंग। आगे बढ़ाओ मनोहर, आगे बढ़ाओ। तो मनोहर पकड़ साइड से टूटे। की हाल चाल छै? एगो गाड़ी में संभव नहीं रहे सबटा चीज, तो दोसरो गाड़ी एले हँ और देखबै छी अहाँके दोसर गाड़ी के। टिन टिन। मनोहर ले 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 ऊपर चढ़ाओ। हेलो बच्चों, की हाल चाल? हट जा, बिजली है रे। गेल छै सबटा सामान पैक और दुनू गाड़ी निकले के लिए तैयार भऽ गेल छै। और भाईजी जेथिन आगा गाड़ी के साथ और हमसब जेबै स्कूटी से पीछा में। रेडी? हम सब किछु लोग अहाँके टेम्पू में लदा के मतलब स्कूटी पर लदि गेल छी और जा रहल छी और सब चलि गेल यऽ। एतऽ काल्हि आबै वाला छथिन मोदी जी और देख रहल छी अहाँ द्वारका एक्सप्रेस वे पर छी हमसब और मोदी जी आबि रहल छथिन एतऽ। और पुलिस के सिक्योरिटी है भाई साहब कमाल के टाइट छै। हमसब रहो 3 आदमी स्कूटी पर, रहो 3 आदमी उतर के चल रहल छी पैदल और आधा रास्ता पैदले तय कऽ लेलिए हँ। और बहुत भयंकर सिक्योरिटी टाइट छै यार, बहुत ज़्यादा। ऐसा पता चलै छै कि जे मोदी जी के भाई जलवा छै। पुलिस के तऽ मतलब बैंड बजेने छै, घुमा घुमा के सबके रखने छै 20-20 टाके एक जगह पर और हर 5 मिनट पर बैरियर छै एगो। ताजा ताजा खबर मिलल हँ कि मोदी जी आइए आबि रहल छथिन। पुलिस वाला से बात भेल हँ, कहि रहल छै आइए हेतै मोदी जी। और भाई सिक्योरिटी कम से कम हेतै तऽ 500 एम्बुलेंस छै भाई साहब, अलग लागि रहल छै पीएम आबि रहल छै। हम सब पहुँच चुकल छी लोकेशन पर और लोकेशन के अंदर चलै छी। देखियौ भाई मनोहर जे यऽ ने ओकरा टावर नंबर याद नहीं छै कोन छियै, बार बार घुमा रहल है, 4 चक्कर काटि देलियै हँ। आ भाईजी तमसा रहल छै, तू सब देख के गेलियै तऽ आजके पता नहीं छौ। मनोहर की छै? आब मंजिल पहुँच जेबै। पहुँच जेबै? एहि बेर चलू देखै छियै कि कोन सही जगह पहुँचाबै कि नहि। और सबके जे सामान यऽ से सबटा मतलब मोस्टली खाली भऽ चुकल यऽ रूमसँ और अहाँके बेसी विशेष जानकारी जे छै से मनोहर देत। मनोहर बुआ की हाल चाल छै? हाल चाल बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। की मतलब देखै छियै अहाँ सब पूरा सामान खाली भऽ चुकल छै। तीनू गाड़ी खाली कऽ देलियै। बस अति बचि गेल छै ने। लौंडा सब के पहुंचा रहल छै खाना के। इएह बिल्डिंग में रूम छै। जाम सब पीछे सीढ़ी, यहाँ छै लिफ्ट और हैया होम। और अब देखै छी रूम, आबि जाओ। पीछे टीवी राखल है, पीछे एगो रो, किचन, बेड, एगो रूम ई लिविंग रूम, बालकनी छियै, ई टीवी देखे वाला, फिर वॉशरूम, फिर एगो रूम, फिर ई बालकनी। लिफ्ट में सब पूरा भरि लेलियै सामान, चलू। लिफ्ट से सामान देख रहल छियै, रहीसी देख रहल छै मस्त। देखियो भाई हम सब लिफ्ट के अंदर सामान सब लऽ के पहुंच निकल चुकल छियै। मनोहर कते फ्लोर पर जेबै अपना सब? सेकंड फ्लोर पर। देखियो अहाँ सब मीटर चलि देलकै अहाँ। रहीसी इहो में रहीसी छै हमर सबके, देखियो अहाँ। और सबसे बढ़िया चीज के हम सब टिपलिए नहीं 2 सेकंड बटन और चलि गेलै 7वां नंबर पर मास्क लऽ कऽ। आब फिर से ऊपर से नीचे आबि रहल छी हम सब। आफत भऽ गेल ने यार। एक्सपीरियंस मतलब धीरे धीरे सीख जेबै पूरा ढंग से। मारि देलियै हम सब 5-6 राउंड हमर सबके भऽ गेलै। हँ मजा आ रहा भैया आप सबको? मजा आ रहा है, इनको भी खूब मजा आ रहा है। हमर सबके भऽ गेल शिफ्टिंग, मतलब एक तरीका से पूरा आधा जकाँ, मतलब आधा घंटा के और काज छै। बीच में खा लै छी खाना, खाना आबि गेल छै तऽ हम सब खाना देखियौ अहाँके खा रहल छी तऽ देखा दै छी। मनोहर की छियै? ये हमारा डाइनिंग टेबल, यही हम करेंगे भोजन। कतऽ छै हमारा डाइनिंग टेबल? यही है। खाना में किछु खोली लो। छी अहाँ सब, हम खाना का अनबॉक्सिंग कए रहल छियै। छोला चावल, छोला कुलचा, छोला कुलचा चावल। तऽ हम सब अहाँके टेस्ट कए के बतबै छी केहन छै खाना। मजा जवाब नहीं। तोहर जोर काल नहीं खे, तू बेजोर बारू हो, बेजोर बारू। तो जल्दी से खा लै छी, ओकर बाद मिलै छी अहाँ से फेर। हमर सबके भऽ गेल काज सम्पन्न। नहि मनोहर की हो गेलै? काज सम्पन्न हो गेल। हमर देखियौ ने चोर जकाँ कतऽ भागि रहल छै। गजब बेइज्जती है। और कते मेहनत भेलै हँ? बहुत मेहनत भेलै, सुबह से राति से परेशान छी हम सब, थाकि गेल छी, थाकि गेल छी। तऽ आब घर देखा दै छी अहाँके जे कनि मनि फाइनल भेलै। एते बिजी छलियै, सुबह में टी ब्रेक सेहो नहि लेलियै हम सब। हम तऽ टी नहि पियै छी, ई टी ब्रेक के काज चाही। तऽ देखा दै छी फाइनल अहाँके स्क्रिप्ट। देखियौ रेडी, वन सेट रेडी। मनोहर का बंद करू ऊपर में। Oh my God, ई मिस भऽ गेलै, ई वीडियो में आबि जेतै। मनोहर जल्दी करियौ। देखियौ भौजी हैया फोन पर निगरानी दऽ रहल छथिन भौजी। मनोहर ई सब डब्बा उठा के फेंकू बाहर। ई डाइनिंग टेबल पर से कचरा उचरा हटाओ। ई मनोहर का घर देख लियौ अहाँ सब। देखियौ अहाँ यो रेडी छै, पूरा सेटअप भऽ चुकल छै। हमर सबके बालकनी। तऽ आइ के लिए बस एतबी। अहाँ सब ढेर सारा प्यार दैत रहियौ, लाइक करैत रहू, शेयर करैत रहू और खूब सारा मतलब जे छै ने अपन भरि भरि कऽ शेयर करियौ। और ई तऽ एखन मतलब लोकेशन छी, एकर शूट हेतै जे दिन हेतै ओहो देखबै अहाँ सब और ओकरो व्लॉग हेतै। तऽ ढेर सारा प्यार एनाही दैत रहियौ और देखैत रहियौ हमर वीडियो। एहिसँ बढ़िआँ बढ़िआँ चीज देखायब अहाँके और बढ़िआँ बढ़िआँ कंटेंट आब एहिके रूमके अन्दर हेतै। तऽ ई फ्लैटके अन्दर काफी सारा चीज लोकेशन हम देख लेलियै हँ। और जे गार्ड छै ने अपन सबके, ओ मैथिलीए छै, पूर्णियाके। तऽ हुनको से डील भऽ गेल छै कि शूट कऽ सकै छी कि नहि, तऽ ओ कहलखिन सबटा जगह कऽ सकै छी। तऽ शूट करब आ बढ़िआँ बढ़िआँ कंटेंट आनब। तऽ आइके लिए बस एतबी। मनोहर जय श्री राम, जय श्री राम।